हम मीनू झा उपस्थित छी जितिया पाबनिक पहिल भागक कथा लऽ कऽ। माछ मड़ुआ खायके की विशेषता छै आओर किया खायल जाइ छै, ओ सब जानकारी एहि कथाके माध्यमसँ अहाँ सबसँ साझा करऽ लए जा रहल छी। जितियाके ई पहिल भागक कथा छी, नहाय खायके कथा, तऽ अहाँ सबसँ साझा करै छी, तऽ सुनू अपने लोकनि। एक दिन जितवाहन भगवान धरती पर मे भ्रमण करै छलाह। हुनकर नजरि पड़लनि जे माछक जतेक जाति होइए, हमर कहैके अर्थ ई जे गरइ, गरचुन्नी, इचना, मारा, पोठी जतमान होइए, रहुआ, बुआर सब माछके देखलखिन जे लाइन लगा कऽ एक धारीसँ कतहु जा रहल यऽ। भगवान देखैत देरी हुनका समीप जा कऽ आगूमे ठाढ़ भऽ गेलखिन। कहलखिन जे अहाँ सब ई पूरा खानदान मिल कऽ कतऽ जा रहल छी? ओहिमे जे हुनकर माछक जे परदादा छल, जकरा भुन्ना कहल जाइ छै, ओ बाजि उठल जे एहिसँ अहाँके की जाइए, हमसभ कतहु जाइ छी तऽ अहाँ के थिकहुँ से पहिले कहू। तऽ भगवान कहलखिन, हम जे छियौं से छियौं, पहिले कहू तऽ जे अहाँ सब ई सब तोर मिल कऽ कतऽ जा रहल छी? ओ कहलखिन, यौ जखन अहाँ हमरासँ पूछे रहल छी तऽ सुनू, एहि धरती पर मे मनुष्य अजीब प्राणी अछि। जखन ओकरा स्वाद लेबाक रहै छै तऽ ओ हमरा मारि कऽ रैन बना कऽ खा लैए आ कोनो पाबनि तिहार अबै छै तऽ हमरा एकदमसँ कात कऽ दैए, हमर बर्तन बासन लोहिया छोलनी करौछ सभटा कात कऽ दैए, जेना हम कते अशुभ रही तहिना। स्वाद लैके लेल तऽ बड्ड नीकसँ खाइए आ बादमे हमरा कात कऽ दैए, तऽ एतेक अपमान कोना सहब से अहीँ कहू। तैँ दुआरे एहि धरती परमे हमर कोन काज, हम ताहि दुआरेसँ ई धरती छोड़ि कऽ पताल लोक जा रहल छी। भगवान कहलखिन जे बस एतबी बात? आ तऽ हँ, ई अहाँके बस लगैए छोट छिन बात, लेकिन हमरा लेखे बहुत पैघ बात भेलै। भगवान कहलखिन जे एहि धरती परमे जतेक जीव जन्तु अछि, कोनो भी वस्तु अछि, ओकर कोनो ने कोनो उद्देश्य जरूर छै। अगर अपने सब एहि धरती परमे छी तऽ ओकर कोनो ने कोनो उद्देश्य तऽ जरूर छै, तैँ अहाँ छी। तऽ अहाँ सब ई पताल नहि जाउ धरती छोड़ि कऽ, अहाँ सबहक बहुत काज छै। से कोन काज छै? आ तऽ आबि रहल छै जितिया पाबनि। हम जितवाहन भगवान छी। जितिया पाबनिमे जतेक ऐहब सुइहब छथि आ जे व्रतोवाली छथि सेहो सप्तमी तिथिके जाहि दिन नहाय खायल जाइए ओ ओहि दिन माछ कनियो ने कनियो खेबे करती। कोने कोने अहाँके तकने घुरती आ अहाँके ओहि दिनका महत्व सभके पता चलतनि जे अहाँ की छी। ताहि दुआरे अहाँ धरतीये परमे रहू आ पताल लोक नहि जाउ। अहाँके बड्ड काज छै। अहाँ शुभक अङ्गना जेबे टा करब। लोक नहि मानैए, लेकिन शुभ होय तैयो, अशुभ होय तैयो, हर चीजमे के तऽ अहाँके काज हेबे करै छै। तऽ अहाँ अपना आपके एते छोट किए बुझै छियै? अहाँ नहि जाउ धरती छोड़िके, अहाँ पताल लोक नहि जाउ। बड़ बेस, भगवान मानि गेलखिन, ओ माछ सब मानि गेल, नहि गेल, रहि गेल धरती परमे। तऽ भगवानक निर्मायल छलनि हँ, वरदान देल छलनि हँ माछ सबके, ताहि दुआरे ओहि दिन जितिया दिन सब केओ एतेक माछ मुँह लगेबे करैए, चाहे ओ व्रतवाली रहए सेहो आ बिना व्रतवाली रहए सेहो। तऽ ई छल जितियामे माछ खेबाक विधान। बड़ बेस, थोड़े दूर आगू बढ़ला तऽ देखलखिन अहिना मड़ुआके लाइन लगा कऽ जाइत, ओ हरियर हरियर गाछ, ताहिमे लाले लाले शीश देखलखिन, सभटाके लाइन लगा कऽ चल जाइत रहए। मड़ुआके पुछलखिन, की बात छियै यौ, अहाँ सब कतऽ जा रहल छी? आ तऽ हमर कोनो काज नहि छै एहि धरती परमे, हम अशुभ छी। पाबनि तिहार होइ छै तऽ कूटै पीसै जे जाइए अनदिना हमरा जाहि जाँत ढेकीमे, आ पाबनि तिहार अबै छै तऽ ओकरा एहन पवित्रसँ धो बना कऽ गहूँम कूटैए, पीसैए, छँटैए, जकर वर्णन नहि हुए, आ हमरा कात कऽ दैए। हमर कोनो काज नहि एहि धरती परमे, हमसभ जा रहल छी धरती छोड़ि कऽ पताल लोक। भगवान कहलखिन जे किए जाइ छी पताल लोक, अहाँके बड़ काज छै। एक बरखमे एके दिन सही, लेकिन अहाँके लोक एते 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 तकने घुरत, एते टुकड़ियो चाहबे करी सबके, तऽ से कोना? आ तऽ हँ, जितियामे जे नहाय खायल जाइ छै तऽ ओहि दिन माछके सङ्गे मड़ुआ रोटी एते लोक खेबे करै छै, ताहि दुआरे अहाँ नहि जाउ, तऽ अहाँ धरती परमे रहू, अहाँके बड़ काज छै। एके दिन सही, लेकिन अहाँके जरूरत लोकके पड़बे करतै। ई छल हुनकर निर्मायल मड़ुआके, ताहि दुआरे से मड़ुआ रहल। आ भगवान जितवाहन भगवान हुनका वरदान देलखिन जे नहि, अहाँके बड़ काज हेतै, तऽ ओहि दुआरे से मड़ुआ रुकल, जाहि दुआरे से लोक भगवानक कहल छलनि हँ तऽ लोक माछ आ मड़ुआ रोटी खेबे करैए। तकर बाद देखलखिन नोनी सागके चल जाइत रहए, तऽ नोनियो सागके वएह गपशप भेलनि नोनी साग सङ्गे भगवानके। ओहो वएह कहलखिन, हम तऽ अशुद्ध छी, हम तऽ अशुभ छी, हमर कोनो काज नहि छै एहि धरती परमे, तऽ हम की करब रहि कऽ, ताहि दुआरे ई धरतीये छोड़ि कऽ जा रहल छी। भगवान कहलखिन जे नहि नहि, अहाँ एहन काज नहि करू। जितिया दिन जे अइहब सुइहब छथि ओ तऽ माछ आओर मड़ुआ रोटी खाइ छथि, माछ खाइ छथि। जे माछ नहि खाइ छथि, जे विधवा छथि, सधवा ने माछ खाइ छथि, जे विधवा छथि ओ जे माछ नहि खाइ छथि तऽ मड़ुआ रोटीके सङ्गे वएह ओ नोनीके साग खेती आ तखने व्रत करती। आन व्रत एहन छै जे बड़ा नियम निष्ठासँ लोक करै छै, लहसुन प्याज मसुरी मड़ुआ अशुद्ध चीज त्यागि कऽ लोक व्रत करैए, लेकिन जितिया एतेक पैघ व्रत रहैत आ लोक ई अशुद्धे चीज सभटा खा कऽ ई जितिया व्रत करै छै, तऽ एकर महत्व अहाँ सब नहि बुझै छियै, कते बड़का महत्व छै एकर, अहाँ नहि जाउ। तहिना नोनियो सागके कहलखिन, फेर नोनियो साग रहल। इएह सब मिल जुलि कऽ जे रहल आओर भगवानक जे कथन छलनि हँ, तैँ दुआरे से जितियामे लोक सप्तमी दिन माछ मड़ुआ रोटी नोनीके साग ई सब खा कऽ व्रत करैए। एकर बहुत विधान छै, भगवानक वरदान देल गेल छलनि हँ हुनका सबके, तैँ दुआरे ओ सब एहि धरती छोड़ि कऽ नहि गेल। कोनो ने कोनो उद्देश्य हर वस्तुके लेल छै, हर चीजके लेल छै, चाहे ओ खायवला पदार्थ होइ कोनो, या कोनो जीव जन्तु होइ, या कोनो मनुष्य होइ, हर व्यक्तिके पाछू कोनो ने कोनो जहिना उद्देश्य रहै छै एहि धरती परमे किछु करबाक, किछु करेबाक, तहिना हर चीजोके उद्देश्य छै। ई छल जितियाके सप्तमी दिनक कथा, नहाय खायके कथा अपने लोकनिसँ साझा केलहुँ। आशा करै छी अहाँ सबके ई कथा नीक लागत। एतेक हमरा बूझल छल अहाँ सबसँ साझा केलहुँ। आओर सब गोटेके जितियाके बहुत बहुत शुभकामना। सबहक बाल बच्चा दीर्घायु रहथि तकर मंगल कामना। अगिला कथा जरूर लऽ कऽ उपस्थित हैब। तावत तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।